ई बताउ जे परीक्षा में 455 अंक लाबऽ के लेल तैयारी कते करऽ पड़ल है? तैयारी तऽ करऽ पड़लैए, लेकिन एहिमे सहयोग हमर शिक्षकगणके ज्यादा छलै। अहाँके कतेक सहयोग अछि जे अपने पढ़ाई जे छै सेल्फ स्टडी के माध्यम से कते केलहुँ हैं? हम 4 से 5 घंटा घर पर पढ़ै छलहुँ आओर बाँकी हमरा कोचिंग चलै छलै 4 घंटा। पढ़ाई जे छै से ग्रामीण स्तर से केलहुँ हैं तऽ बच्चा सबके कते परेशानी होइ छै ग्रामीण? परेशानी तऽ होइ छै, लेकिन एक एगो लगन जे ठानि लेतै, ओ बच्चा कए कऽ देखेतै। कए कऽ देखेतै। हँ। ठानि लेब तऽ कऽ कऽ देखायब, प्रिया कहली है। तऽ अहूँ सब ठानि लिअ बाबू, जे अपने सब पढ़ाई कऽ रहल छी, तैयारी कऽ रहल छी, तऽ 455 यदि गाँव में रहि कऽ लाबि सकै छथि तऽ अहाँ सबके लेल की यौ, अहूँ सब पढ़बै तऽ अहूँ सबके 455 नहि 475 आयत। हम एखन दरभंगा जिला केवटी प्रखंड के नया गांव में पहुंचलहुं हैं। एहिठाम अपने सब देख सकै छी जे राजा सलहेश पूजा समिति नया गांव स्थापित 2014 के प्रांगण में श्री श्री 108 राजा सलहेश पूजा समिति के तत्वावधान में आइ बाबा साहब डॉक्टर भीमराव अम्बेडकर के 133वीं जन्म दिवस के अवसर पर पूजा संगे बच्चा सबके पुरस्कार वितरण कार्यक्रम भऽ रहल अछि। बता दी जे एहि गामक बचिया जे एहि बेर दरभंगा जिला में टॉप केली है, 455 अंक लेली है। 455 अंक लेला के बाद पूरा गाम के नाम रोशन केली है। संगे बता दी जे दरभंगा जिला आ केवटी प्रखंडक जे नाम रोशन केली है, एहि के लेल अपने सब कमेंट कऽ कऽ खूब आशीर्वाद हिनका दियौन जे आगे बढ़ती। बता दी 455 अंक लेनाइ गांव के परिवेश में रह कऽ ई कम बड़ी बात नहीं छै। संगे बता दी जे एतुका नौजवान सब छथिन, एतुका जे ग्रामीण छथिन, से बच्चा सबके प्रोत्साहित करऽ के लेल छोट छिन कार्यक्रम रखने छथिन, जे अपने सब एहि कार्यक्रम के जे मुख्य अतिथि सब छथि वो सब बैसल छथिन, जे कार्यक्रम के अगुवाई केलथि है, कार्यक्रम में भाग लेलथि है। दूर दूर से लोग सब आयल छथि। पटना से राजनंद राजू जी आयल छथि जे सचिवालय में कार्यरत छथि। संगे राकेश रंजन जी छथि जे स्वास्थ्य विभाग में कार्यरत छथिन। हिनका हाथ में देख सकै छी जे पुरस्कार देल गेलनि है समिति के माध्यम से। ई पैघ पुरस्कार अपना गाम से मिलनि है, तऽ आगे आबे वाला समय में हिनका बड़का बड़का राज्य स्तरीय आ देश स्तरीय सेहो पुरस्कार मिलत। संगे एहि गांव के और बच्चा के पुरस्कार मिलल है। की नाम है बाबू? प्रिया कुमारी। कते अंक आयल है? 455। 455। पापा जी के की नाम अछि? प्रवीण कुमार मिश्रा। घर कतऽ? नया गांव चौक पर। अच्छा, ये बताओ पढ़ाई लिखाई कौन स्कूल से केलो हैं? उच्च माध्यमिक विद्यालय नया गांव पश्चिमी, केवटी, दरभंगा स्कूल से। अच्छा, बाहरों में रह के पढ़लिए, गांव से बाहर या शहर में रह के पढ़लिए? नहीं, हम बनवारी में कोचिंग करे छलहुँ बस। बनवारी गाँवे में छी ने? तो ये बताओ जे कोचिंग के सहयोग आ स्कूल के सहयोग केहन रहल है? बहुत नीक। बहुत नीक रहल है। ये बताओ जे परीक्षा में 455 अंक लाबऽ के लेल तैयारी कते करऽ पड़ल है? तैयारी तऽ करऽ पड़लैए, लेकिन एहिमे सहयोग हमर शिक्षकगणके ज्यादा छलै। अहाँके कतेक सहयोग अछि जे अपने पढ़ाई जे छै सेल्फ स्टडी के माध्यम से कते केलहुँ हैं? हम 4 से 5 घंटा घर पर पढ़ै छलहुँ आओर बाँकी हमरा कोचिंग चलै छलै 4 घंटा। आओर स्कूल लास्ट टाइममे हम नहि जाइ छलहुँ। शुरू शुरूमे हमर स्कूल शिक्षक हमरा साथे हमर हमरा सबके बहुत सहयोग देलक। ओहिके बाद कोचिंगके शिक्षकके सहयोग हमरा सबके हमेशा रहलै। अच्छा, ई बताउ जे आगा भविष्यमे की करऽ चाहै छी? आगाके हम इंजीनियर बनऽ चाहै छी। अच्छा, एखने से ठानि लेलखिन है तऽ आबऽ वाला रास्ता हिनका लेल कठिन नहि हेतनि। इंजीनियर बनऽ चाहै छथिन। इंजीनियर बनला के बाद देखै छी अपने से I S, I P S, बहुत सारा रास्ता छै जे खुलि जाइ छै। इंजीनियरिंग क्षेत्र जे एखनो जे छै से बहुत पैघ क्षेत्र मानल जाइए, तऽ संघर्ष जे छै से आगे जारी रहतै। जी सर। पढ़ाई जे छै से ग्रामीण स्तर से केलहुँ हैं तऽ बच्चा सबके कते परेशानी होइ छै ग्रामीण स्तर से पढ़ाई करऽ में? परेशानी तऽ होइ छै, लेकिन एक एगो लगन जे ठानि लेतै, ओ बच्चा कए कऽ देखेतै। कए कऽ देखेतै। हँ। ठानि लेब तऽ कऽ कऽ देखायब, प्रिया कहली है। तऽ अहूँ सब ठानि लिअ बाबू, जे अपने सब पढ़ाई कऽ रहल छी, तैयारी कऽ रहल छी, तऽ 455 यदि गाँव में रहि कऽ लाबि सकै छथि तऽ अहाँ सबके लेल की यौ, अहूँ सब पढ़बै तऽ अहूँ सबके 455 नहि 475 आयत। बिहार टॉप केलक है, 487 अंक लेलक है, तऽ ओहो गाँवे के एकटा टीचर के बेटा लेलथि है। आइ प्रिया लेलखिन है तऽ गाँवे के बचिया लेलखिन है, तऽ अहूँ सब ठानि लिअ कि 455 ई लौलथि है तऽ हमहूँ 455 जे छै से लाबि कऽ देखायब, ओहिसँ ज्यादा।